भरि पेट खैबै, भरि पेट खैबै। झूला ललवा के बाप मर गेलै। अब तक गांव में भोज होतै, अब तक गांव में भोज जगतै। झूला ललवा के बाप मर गेलै। जजमान, कल्ले कनै छी? ठाकुर जी, की कहू, दुनिया से बाबू तो चलि गेलै। कोनो दिन दुनिया चलते छै नहीं। के एहि दुनिया में रहल अयलै हन? आइ ने काल्हि तऽ सबके जेबाक छै। से तो बात ठीके कहै छै ठाकुर जी कि एक ना एक दिन ई दुनिया से सबके जेबाक है, लेकिन जे गति से हमर घर वाला के मृत्यु भेल, भगवान करे ओहन गति केकरो नहीं हो, केकरो नहीं। एक साल में हुनकर बीमारी में ततेक नहीं पार लगलै की कहू, पूरा गांव से हम कर्जा महाजन रहले छी, पूरा गांव से। अब तो हम ई चिंता में छी कि हुनकर क्रियाक्रम कोना कऽ हम करबै, कतऽ से करबै क्रियाक्रम हुनकर, कतऽ से। मलकाइन, अहाँ घबराइ कथी लए छी? अरे, अपन गांव के 10 गो समाज के लोग जब बैसते ने तऽ उचिते कोनो निर्णय निकालते। घबराउ ने अहाँ। से तऽ समाज के लोग हेतै, तेकर बादे पता लगतै कि ओ सब की फैसला लै छथि, की फैसला। मनसुखा बाबू आ जोगिंदर बाबू, अपने लोग के पता छै कि कहाँ जा रहल छियै? कतऽ जा रहल छियै? अरे, अपने लोगन जा रहल छियै जूना ललबा के जे बाप मरि गेलै, ओकरे श्राद्ध के की केना हेतै, क्रियाक्रम भोज भात केना की हेतै, ओकरे लिस्ट बनाबे ने जा रहल छियै। आँय, क्या साँझ भोज करतै, की केना करतै, कोन चाउर के भात करतै, कोन दालि आनतै, क्या कुंटल दही आनतै, ओहि आरके लिस्ट बनेबै ने यौ। क्या कुंटल दूध के दही पौरेतै, कियाकि अपना सब भेलियै गाँव के मेन मंजन भेलियै, मंजन छड़ीदार भेलियै। आँय, की केना होइ है गाँव में, समाज में की केना होइ है, सब अपने सब ने लिस्ट बनबै छै यौ। हाँ यौ, मगर ओ बात तऽ ठीक यऽ, मगर झूना ललबा के खाए के उपाय नहि छै, चार पे खर नहि छै, तऽ भोज तीन साँझ केना करतै यौ? है, केना करतै? है, अहाँ जे ओहिमे तू तू मेना तू तू मेना करै छियै। अरे, जतऽ से एतै ततऽ से ओकरा भोज करे पड़तै, बुझलियै कि नहि? ओहि लए ओकरा धूर धूर किया ने बेचे पड़ै, इंच इंच किया ने बेचे पड़ै, लेकिन बेचबा के ओकरा से भोज लेबै यौ, भोज लेबै। समाज में खाइ छै तऽ भोज नहि देतै यौ? हाँ, उहे ना। हाँ, अरे जतऽ से एतै ततऽ से दै पड़तै ओकरा, अगर नहि देतै तऽ गाँव से बेला देल जेतै। ये कोनो पहिला बेर बैसार में जा रहल छियै? आँय, गाँव में जते को बैसार भेलै सब बैसार में गेल छियै। आ सब आ बैसार सब में इएह बैसार में फैसला इएह खाली। फैसला छै कब हाँ। कि भाई जकर खाइ छी तकरा खिबै पड़तौ, खिबै पड़तौ, चाहे चाहे- जतऽ से दीही, हाँ। जमीन जथा बेच के दीही, चाहे घेरारी बेच के दीही, लेकिन भोज तऽ करिए पड़तौ। हाँ। की यौ? हाँ यौ। अपना सब जे कहबै से मानैये पड़तै यौ चुनालाल बाबू। केना ने मानतै? कह दादी, कह दादी, कह दादी, ई बताइए कह, तोरा एगो बात मालूम छौ? की बात रे बौआ? कहलियो जुना ललबा के जे बाप मरलै, हाँ, ओकरे आइ बैसार छै। आइए बैसार छै? हाँ। देखलियै जोगिंदर काका के, मनसुखा काका के, चुनालाल काका के ओकरा अंगना दिशा जाइत, आ भरि गांव के लोको गेले हन। आइ रे बौआ, कई साँझ के भोज जगलै हा? से तऽ नहि सुनलियै हन, चल ना ओकरे अंगना सुनब, देखै छी की सब चल, चल, फैसला चल, लै है गांव घर के चल लोक देखै सब। छी जाके। चल। हाँ, चल बौआ रे। हाँ। कहलियौ कि तू अपना नानी गाँव फोन कऽ दही, सब भोज खाय ला चलि अयतौ। कऽ देबै फोन, चल ना पहिले। आ हमहूँ अपना नैहरा फोन कऽ दै छियै, बुझली? हाँ। सब भोज खाय ला चलि अयतै, किया कि पाँच साँझ चूल्हा नहीं जलतै, ताहि दुआरे। आ कहलियै कि की? की फैसला करे है ओहिके बाद देखल जेतै। अगर कहतै कि नहीं भोज चकतै तो ओते जाके बेटवा दाही सैया दाही कह के आइबै। चल ना रे, चल चल चल। रे ओइ नैनटा के जान तो भ के तू आगे आगे एला हन कि माय के बजेबै या त हैं? तोरा दुआरे हम तऽ बैसल रहू रहू सबटा काम काज छोड़ि के आयल छी, बुझला कि नहि बुझला? ठीक छै काका, बजा के आनि दै छी। जो माय के बजने। ठीक छै मैं। बाप के आयल हुआ आगे आगे कर ले आयल छल आगे आगे। गगना घर में घुसे आयल छै, कनिको चिंता छै कि 5 गो समाज के बैठल के हन। एक एकटा ओहन ओहन लोक होइ छै जकरा भोज करे के मोने नहि होइ छै। है केना नहि करतै भोज, खाली आबै तऽ दियौ, तकर बाद ओकरा बतबै छियै ने हम। हेलो कन्या, हेलो। हाँ। बैसू बैसू, जूता के बैसू। बौआ जा एक लोटा जल लाबा, लाबा जल, कुर्रा करब कनी पान खेने छलहुँ। बैसू बैसू जूता के। कहलहुँ कनिया, ई ठौना बल पर कते देर बैसब? अरे ठंडी छै, ठौना दुखाय लगत अहाँके। एना करू कि पीढ़ी अहाँके दै छी हम। पीढ़ी कहाँ छै? पीढ़ी कतऽ छै? आइया या पीढ़ी भेट गेलै। आलू आलू उठाओ उठाओ, बैसू बैसू पीढ़ी पर बैसू, जुबता के बैसू जुबता के, कियाकि हमरा सबके समय लगतै कनी बात विचार करैमे, बुझलियै कि नहि बुझलियै? अरे लिस्ट बनतै, जे बात रहतै से बाजल जेतै, ओहिमे तऽ समय लगबे करतै कनिया। यौ चुनालाल बाबू, कम से कम अहाँ तऽ कुर्सी पर बैठू, कोन काज में फसल छी? अहाँ जे कहै छै कोन काज में फसल छी, कोन काज में फसल छी, हम फालतू में थोड़बे ओतऽ बैसल छियै कि काजे के बात कहि रहल छियै यौ? हैं? लिस्ट बनल अहाँ बुते? हेयौ अहाँ कहबै तहन ने बनेबै। काका। अच्छा अच्छा, हैया लिअ पे। अनला? हाँ। लाबा लाबा। ले ले हटाबा। कहलहुँ जोगिंदर बाबू। हाँ कहू। देखियौ तऽ नाक पर किछु गिरल छै की? हाँ यौ, सिंदूर गिरल है। तऽ पोछू ने, हटाउ हटाउ। धरफड़ में की कहै छी केलियै ने चानन, सएह सिंदूर गिर गेल हेतै। भऽ जाइ छै ओना। तब चुनालाल बाबू, आब आगा के की कार्यक्रम से से कहियो ना। या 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 इएह आगा के कार्यक्रम, जे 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 बात रहतै से बात किया नहि बाजबै? आइ किया नहि बाजबै?